बस है ना नायिका मंदिर में एंट्री करे के मिले। कल भव्य पंडाल बनल है। यहाँ के पंडाल है ना बहुत डेंजर बनायल गेल है, देखिए सब गोरा बोल दी जय माता दी। अबे बेला के दुर्गा माता के दर्शन करब छी, देखिए कुछ एहन तरीका से है ना मूर्ति अब एते भव्य रूप से मूर्ति बनायल गेल है। सब गोरा बोल दी जय दुर्गा माता की जय। आइ देखब टमसी के है ना कुछ एहन तरीका से है ना नजारा आबो, एते भीड़ होबो, एते पब्लिक होबो। एमर दीदी बहिनी सब है ना पीछा भरे के लिए लाइन लागल है। ठीक है, दुर्गा माता के है ना दर्शन कराबी छी। देखियो कुछ है ना एहि तरीका से है ना एते निमन है ना मूर्ति आबो। दुर्गा माता की जय। यहाँ खोइछा धरा है, खोइछा। चल, चल। नमस्ते नमस्कार साथी सब, फिर से स्वागत कर छी हमरा YouTube channel and another social media account पर। तो साथी सब आई दसई के है ना सप्तमी हब, बट है ना दसई के 8 दिन हब, मगर ई साल है ना एक दिन बढ़ल हब, 8 है तो एकरा सप्तमी मानल गेल है। तेना आम के दाल के हब सप्तमी आई हब। तो आई हम सब जा रहल छी, हम मम्मी मेला देखे के लेल, बेला मचपकौनी और शमसी दुर्गा माता के मेला देखे के लेल। चलू एक बजे मिली छी मेला में, नहीं तो रास्ता। जय दुर्गा माता की जय। नमस्ते साथी सब, अभी हम आ गए छी बेला में और देखो बेला में पंडाल आयो से है ना एंट्री करे के मिली। एक बार से माता रानी के है ना द्वार पर हम जा रहे थी दर्शन करे के लिए। देखिए यहाँ क्या है ना चहल पहल। ई पूर्णा मंदिर ये मर अभी वही बेला थाना और वही बस है ना नायिका मंदिर में एंट्री करे के मिली। देखो हम मनी सब है ना ग्राउंड में आ गए और वही बस देखो माता रानी के पंडाल पर पहले साइड के घूमो। अभी है ना पूरे सही रहा था, वो पूरे कंप्लीट ना हो पंडाल देखा। पहले नहीं महिला सब आयल हो पूजा करे के लिए, ई सब दर्शन करे के लिए पंडाल देखल छी अपने सब। देखिए एहन पंडाल भव्य पंडाल बनल है। यहाँ के पंडाल है ना बहुत डेंजर बनायल गेल है। देखिए सब गोरा बोल दी जय माता दी। अब एक बेरी मंदिर में ले चल। ये कूलर सब भी देखिए महिला सब है ना पूजा कर। तो साथी सब अपने सब के है ना बेला के दुर्गा माता के दर्शन करब छी। देखिए कुछ एहन तरीका से है ना मूर्ति अब एते भव्य रूप से मूर्ति बनायल गेल अब। और हम मम्मी देखे आयल छी ना सब गोरा बोल दी जय दुर्गा माता की जय। तो साथी सब देख सकै छी कते भीड़ न हब। अभी है ना साँझ भऽ गेल, ताहि के लेल है ना कमे दीदी बहिनी सब है ना पूजा करे के लेल आयल हब। और बहुते आदमी है ना पूजा करके चलि गेल बुझाइया। हम कुछ लेट से आयल छी ताहि के लेल है ना ज्यादा आदमी न हब। आइ रौदो वाले बहुत। एक बेर बढ़िया से देखा दै छी बेला के मूर्ति के, माता रानी सबके और विभिन्न प्रकार के है ना भगवान सब हब। तो साथी सब यहाँ के है ना मैनेजमेंट एकदम मस्त कइल गेल है। देखिए एमहर कूलर लागल है, एमहर कूलर लागल है, एमहरो कूलर लागल है, आ ऊपर पंखा, एमहरो पंखा, आ डेकोरेशन भी डेंजर कइल गेल है। मैनेजमेंट है ना यहाँ के बहुत ही अच्छा कइल गेल है। और यहाँ हमनी के एरिया में बहुत फेमस एरिया है बेला के। प्रसादी ल ले, प्रसाद लगा दे भाई, प्रसादी बाटे। तो सानी सब अभी है ना माता रानी के हम दर्शन के लिए। और देखिए यहाँ के हॉल डेकोरेशन एकदम बवाल के बनाए लगे। और वो है ना उमर देखिए वर्कर सब है ना बनाइए रहा है कि मतलब यहाँ है ना एरिया डेंजर होगा। एगो मेला लगिए रुकू देखो अभी अपने सबके वहाँ स्टेज प्रोग्राम है। देखिए ई ग्राउंड हब ना और एमे है ना प्रोग्राम होइत रहिए। सब गोरा आओ मेला देखे। मेला में दुर्गा माता रानी के। पहले पुरना मंदिर है ना ई वाला रोड साइड में हवा। आ अभी है ना ई फिलहाल पंडाल में बनल हवा मूर्ति। और ये है ना मेन मंदिर अभी है ना नयका में बने जा रहा है ई मंदिर अब। और फिलहाल है ना टेंटे में है ना मूर्ति सजैले हवा राखल गेल हवा अभी। देखै छी अभी काम होइए रहल है कि पूरे फिनिश ना हो, पूरे डेकोरेशन हो जाए तो बवाल लागे। अब रात के व्यू तो और डेंजर लागे। तो सब गोरा आओ बेला मस्कोकौनी में दुर्गा माता के दर्शन करके ले। अब देखिए मेला कहाँ से कहाँ तक है, ये मर से सब है ना दुकानदार सब पूरे शिफ्ट भ गेल। अब हम सब नेपाल के छी बट है ना इंडिया नेपाल दोनों बॉर्डर है। अब तो आई बनो आगली मेला देखे। अब पूर्णा मंदिर है ना देखो अभी तो अपने सबके कौन हवा पूर्णा मंदिर, ई हवा पूर्णा मंदिर की ई अपने सबके देखा रहल छी ई पूर्णा मंदिर वाला। अब है ना ई रोड में आ गेल है, अब बेला थाना है तो के लेल है ना भीतरी सार दिल हवा मंदिर। लेकिन यहाँ अभी है ना आइ से मेला स्टार्टिंग में भऽ गेल, आइ से चहल पहल भऽ गेल। देखै छी पूरे मार्केटिंग एंट्री हो गेल। मिथिला ट्रैवल सा देखियो गाड़ी आ रहल है सीतामढ़ी दिशा से। अब हम जाइ छी बस तो मिली थी नेक्स्ट ब्लॉग दोसर ठाम एक बेर समसी में मिली थी। तो साथी सब अभी हम आ गेल छी समसी में और काल्हि परसों रात में तो अले रहली बट है ना आई बार थी गाड़ी कहबे पहले रहली कि समसी जा। तो चलू देखब कि यहाँ के नजारा। चल चल मैं चल देखियो यहाँ है ना ज्यादा भीड़ है कि बेला से ज्यादा भीड़। आइ देखो अभी ट्रेन चल ना जय दुर्गा माता की जय। अभी तो भीतरी है बेबी। तो साँझ सब अभी साँझ के 5 बाजि रहल है कि 5 बजे एते भीड़ है। बेला में ओते भीड़ न रहल है कि यहाँ बहुत भीड़ है। देखियो ओमा है ना ब्लॉक हवा पहला की ना आई ज्यादा भीड़ है मीठा भरे वाला के चटनी के ज्यादा आदमी भीड़ पैंच भरे की तेमो तू सब के नोटे लाग जाए। तो वो आदमी सब है ना पूजा करके चलि गेल हवा और आदमी सब है ना पूजा करते हवा की बहुत भीड़ हवा यहाँ समसी में। देखियो वो आदमी सब बैको एरिया से ज्यादा भीड़ है। अब एगो देखिए दर्शन हो रही कि केना। देखियो समसी के है ना कुछ एहन तरीका से है ना नजारा आबो एते भीड़ होबो एते पब्लिक होबो एमे दीदी बहिनी सब पीछा भरे के लिए लाइन लागल है। साँझ भऽ गेलै की तैयो है ना लाइन लगले होबो यहाँ भीड़ होबे करे। देखो कि कते भीड़ आयो भरा है ना सतनियों के पीछा है ना बिहान हो गया की 2 दिन तक शायद भरा है। आज देखियो तो 2 दिन ये माय चल जो तो साथ अपने सबके के दुर्गा माता के है ना दर्शन करवाबी छी। देखियो कुछ है ना एहि तरीका से है ना एते निमन है ना मूर्ति। अब बेला से कुछ है ना छोट है मूर्ति बट है ना माता रानी तो माता रानी सब गोरा बोल दी दुर्गा मैया की जय। दुर्गा माता की जय। भाई तो सुन से पूजा है ना यहाँ खोइचा धरा है खोइचा। चल ले लो चल तो हम ले लो नीचा उतारे ना। महिला सब खोइछा भराइ ज्यादा देर नहीं कर सकत छी, भीड़ है, एहिके लेल इतना ही छै। साथ सब है नीचे के नीचे जाहू वाला है कि नहीं, इनका साइड होता है। दादी दादा छोड़े एक एक किन के किन। हाँ, देखिए माहौल, सबके अगरबत्ती सब जा रहा है। देखिए नजारा, अभियो भीड़ लाग आई है ना, रौदा वाला ताहि के कारण से ने लेट से सब लोग आयल खोइछा भरे। सब गोरा बोलते जय दुर्गा मैया की जय। साइड होतो। साथी सब, आए के ब्लॉग है ना इतना ही तक वहाँ, तो अभी तो ब्लॉग साथी सब लेने हैं, वीडियो देखे के ले लेना। हमारा चैनल के सब्सक्राइब कर लो, साथ साथ अपना भाई के साथ कर दियो, लाइक कमेंट कर दियो। साथी सब, पहले है ना बेला गेल, बेला है ना डेकोरेशन एकदम डेंजर वाला, और यही है ना कुछ कम है लो है ये नहीं, यानी कि है ना जेहन बजट तेहन है ना डेकोरेशन कइल गेल बा। तो माता तो माता है दोनों भाव है ना, मेला में भी मूर्ति किनका अइबा से निमन वाला अइबा कुछ लोई, तो वो भगवान तो भगवान है। और है ना यहाँ यहाँ के ठीक रहल, आ यहाँ पब्लिक ज्यादा हो केला है ना, आई बहुदा रहल, तो के लेल है ना साँझ में सब घर आयल बा। Thanks for watching this video, मिले नेक्स्ट ब्लॉग में। जय दुर्गा मैया की जय, जय श्री राम।